नमस्कार। मैथिली मचानके एहि जे लाइव सेशन छै, हम चिन्मय स्वागत करै छी अहाँ सबके। पहिनेसँ तय रहै जेकि रवि दिन 5 बजे साँझके जे हमर सेशन अछि ओहिमे पहिने माछके गप होइत रहै, आइ मखानक गप भऽ रहल छै। तऽ एहि सेशनके शुरुआत करैसँ पहिने हम अहाँ सब गोटेके अभिवादन करै छी आ शुरू करै छी गपशप, जेकि जे मखानके लऽ कऽ जे एतेक बेसी मतलब हालके जे 1-2 सप्ताह रहलैए ओहिमे कनि बेसी गप भेलैए, कियाकि जे इकोनॉमीके रिकवर करै लए जे सब तरहक अलग अलग जगह लए जे सब मेजर्स उठायल गेलैए ओहिमे मखानके एकटा महत्वपूर्ण स्थान भेटलैए केंद्र सरकारके दिससँ आ काफी प्रोत्साहन दैके गपशप एलैए अपन सभक आगूमे, जे बुझि रहल छियै जेकि प्रोत्साहन नीकसँ भेटैके अनुमान लागि रहल है बिहारके सन्दर्भमे, खास कऽ कऽ देखल जाय तऽ मखानके खेतीके। तऽ आइ जे हमसब गप करब ओहिमे मुख्य रूपसँ चर्चा इएह रहत जे कोन तरहक भूमि पर मखान भऽ सकै छै नीकसँ आ केना मखान कयल जाय, कोन महीनामे लगायल जाइ छै, कोन महीनामे ओकर हार्वेस्टिंग होइ छै आ केहन तरहक परिस्थिति सब अबै छै खेतीमे, कियाकि एकटा अलग तरहके खेती छियै। हम एहि खेतीसँ जुड़ल छी पहिनेसँ, माछ सङ्गे हम मखानो कऽ रहल छी। एकटा मॉडल इहो छै जेकि माछ आ मखानके इंटीग्रेटेड फार्मिंगके मॉडल छै, जेकि एके पोखरिमे मने एके जलकरमे अहाँ मखानो उपजाउ आ माछो पोसि लिअ। आ एकटा दोसर मॉडल छै जाहिमे कि अहाँ अलगसँ मखान करै छी। तऽ आइ हमसब गप कऽ रहल छी जे सोलो मुख्य रूपसँ मखान केना कयल जाय। तऽ जतेक दर्शक लोकनि छी सबके स्वागत करैत हम अहाँके ई बता रहल छी जेकि अहाँ देखैत हेबै जेकि अपन इलाकामे, मने हम तऽ पूर्णियासँ छी, लेकिन पूर्णिया हुए चाहे सुपौल हुए, कटिहार हुए, दरभंगा, मधुबनी, एहि सब एरियामे जाहिमे कि मानसून प्रायः बहुत नीकसँ पानि दै छै आ लो लैंड वाला जे एरिया छै ओ अनयूज्ड रहि जाइ छै, मतलब उपयोगहीन उपयोगविहीन पड़ल रहै छै। ओहिमे धान तक करैके हिम्मत लोक नहि कऽ पबै छै, कियाकि धान रोपै लए तऽ कमसँ कम अहाँके जखन धान अहाँ रोपब ओहि समयमे अहाँके कमसँ कम पानि रोपै जोगर रहै तखन ने। मानि लिअ ओहि समयमे पानि अहाँके ओ खेतमे भरि जाँघ भऽ जाइए, चाहे ठेहुनसँ ऊपर पानि भऽ जाइए, तऽ अहाँके धान रोपनाइ सम्भव नहि अछि ओहिमे। तऽ एहन ओहन जे लैंड छै सबसँ मुफीद ओकरे मानल जाइ छै, ओहिना जमीनके मखान लए सबसँ बेसी उपयोगी आ सबसँ बेसी सूटेबल रहै छै ओहन जमीन। तऽ ओहन जमीन अहाँ सब देखैत हेबै जेकि जलकुम्भीसँ, मने जकरा अपना सब घेघुआ कहै छियै, ओहिसँ भरल रहै छै। जतेक एक्वेटिक वीड्स छै, जलीय वनस्पतियाँ जे अपना सब पढ़ै छियै जनै छियै, चाहे ओ कुम्भी हुए, चाहे ओ कर्मी हुए, चाहे ओ घेघुआ हुए, चाहे अन्य सब तरहक पैघ पैघ पत्तावला जंगल सब पानिमे जे भरल रहै छै आ जमीन अनेरे पड़ल रहै छै, ओहिमे कोनो यूटिलाइजेशन नहि भऽ पबै छै जमीनके, ओहन जमीन मखान लए सबसँ नीक जमीन होइ छै। तऽ आब गप करै छी जेकि ओहन जमीनके उपलब्धता तऽ बहुत बेसी अछि अपन सभक इलाकामे। अहाँ देखबै जेकि मतलब हजारों एकड़ सरकारी भूमि, हजारों लाखों एकड़ सरकारी भूमि ओहन पड़ल छै आ निजी जे रैयती जमीन छै सेहो लोक सबके बहुत बेसी पड़ल छै, लेकिन ओकरामे किछु नहि कऽ पबै छै। बहुत पहिने लोकसब ओकरामे केहनो के धानो रोपि लैत रहै, लेकिन आबके जे अलग अलग तरहसँ जे भौगोलिक परिस्थिति बनि गेलैए ओहिमे ओ धानो रोपनाइ ओकरा लेल सम्भव नहि छै। तऽ ओहन जमीनमे मखान नीकसँ कयल जा सकै छै। मखान करैके समय होइ छै अहाँके अगर बीज, चूँकि बीज प्रधान चीज छियै ई, तऽ बीज अगर अहाँके उपलब्ध अछि, बिच्चर जकरा कहै छै, जे प्लान्ट जकरा उखाड़ि कऽ ट्रान्सप्लान्ट कयल जाइ छै, जेना धानके ट्रान्सप्लान्ट करै छियै तहिना मखानोके ट्रान्सप्लान्ट करै छियै। तऽ मखानके ट्रान्सप्लान्ट अहाँके करैके समय छै, सबसँ नीक समय छै फरवरी एन्ड आ मार्चके फर्स्ट वीक, जाहि समयमे अपना सबके होली अबैया ओ सबसँ नीक समय छै मखान लगबैके। तऽ अहाँके खेतके तैयारी केना करबाक चाही ओहिपर हम किछु गपशप बता दै छी। जे कतबो कतहु पानि लगै, कोनो गड्ढामे, कोनो जलकरमे कतबो पानि लगतै, वाटर लॉगिंग हेतै, तऽ ओ जाड़ जखन खतम हेतै ने तऽ ओकर पानि घटिए जाइ छै। जनवरी फरवरीमे ओकर पानि कम भऽ जाइ छै, मने ट्रैक्टर चलै जोगर भऽ जाइ छै ओ खेत, ओ एरियामे ट्रैक्टर अहाँ अगर पावरफुल ट्रैक्टर मतलब 50 HP सँ एबव जे छै ट्रैक्टर, 3 सिलेंडर वाला ट्रैक्टर अहाँ अगर ओहिमे लऽ कऽ जेबै तऽ चलि जायत ट्रैक्टर। तऽ जाहि खेतमे ट्रैक्टर चलि गेल ओ बुझू जे कि अहाँके ओकरा अहाँ जनवरी फरवरीसँ ओ खेतके अहाँ तोड़ैत रहू आ मार्च महिनामे जा कऽ की कहै छै ओकरा बढ़िआँसँ मने जकरा कहै छै चास आ समार, तऽ मने 2 चास 3 चास 4 चास कऽ कऽ खेतके तोड़ि कऽ एकदम बढ़िआँसँ सबटा जङ्गलके हटा कऽ आ ओकरा अहाँ आड़ि एना कऽ बान्हि लिअ खेतके, जाहिसँ कि पानि अहाँके कमसँ कम 1.5 फुट पानि ओहिमे अहाँ रिटेन कऽ सकी। तऽ 1.5 फुट पानि अहाँ रिटेन जहिना करै छी ओहिमे कि अहाँ बुझि लिअ जे कि अहाँके मखानके खेत ओ एकदम तैयार भऽ गेल। 1.5 फुट पानि अहाँ केना रिटेन करबै, एकर गप छै जे कि आब अहाँ लग डीजल पम्प सेट चाहे ओतऽ इलेक्ट्रिसिटी भेनाइ जरूरी छै, जतऽ अहाँके 1.5 फीट पानि अहाँके लगेबाक अछि खेतमे, कियाकि अहाँ तऽ पहिने खेतके सुखबै छियै, एक बेर जोतै छियै, फेर दोसर बेर जोतै छियै, फेर ओकरा रौद लगै छै, ओहिमे कनि ओकरा कनि फोटोसिन्थेसिस होइ छै, माटिके सेहो कनेक्शन बनै छै सूर्यके किरणसँ। तऽ जे तरहके जो जे वातावरणीय ऊर्जा होइ छै खेतके जे जरूरी होइ छै ओकरासँ भेँट होइ छै। आ तकर बाद अहाँ ओकरा नीकसँ जेना धानके कादो करै छियै खेतमे, जे कृषक बन्धु जे रुचि रखैत हैब ओ बुझि सकै छी अहाँ सब जे कि धान लए जेना कीचड़ करै छियै, कादो करै छियै, तहिना ओकरामे अहाँ सेहो कादो करियौ मखानके खेतमे। आ मखानके खेतके 2-3 टा बहुत जरूरी चीज छै, जे कि मखानके खेत अगर अहाँके लेवल नहि यऽ तऽ अहाँ जरूर ओकरा एक समतल लेवल बना कऽ आ तखन कादो करियौ। मानि लिअ कतहुसँ माटि अहाँके कटैके जरूरत अछि तऽ ओतऽसँ कनिक सन माटि काटि लिअ, हटा लिअ माटि काटि कऽ, जतऽ गहीर छै ओकरे लेयरमे अहाँ बाँकी पूरा खेतके आनू, आ नहि तऽ जे गहीर पोर्शन छै ओकरा एकटा कोला बना दियौ, ओकरा एकटा ओ वर्गीकृत कऽ कऽ ओकरा अलग हिस्सा बना दियौ, आ जे कनिक ऊँच छै ओ गहीरके तुलनामे ओकरा सबके अलग अलग लेयर के हिसाबसँ बना दियौ ओकरा कोला। ओ कोला एहि दुआरे करै छी कियाकि अहाँके आगू अबैवला समयमे मार्चमे, अप्रीलमे, मईमे आ जूनमे लगातार पानि दिअ पड़त। आ लगातार अहाँ जखन पानि देबै, पानि ओकरामे 1 फीट, 1.25 फीट, 1.5 फीटके पानिके मेन्टेन करबाक अछि अहाँके ओ मखानमे, मखानके रोपाके बाद। तऽ ओहि समयमे अहाँके जे ओ सबटा जे कॉलम बनल रहतै खेतके तऽ अहाँके दिक्कत नहि हैत पानिके रिटेन करबबैमे। नहि तऽ मानि लिअ जाहि दिस गहीर रहतै ओहि दिस भरैमे कम समय लगतै, आ जाहि दिस ऊँच रहतै ओहि दिस भरैमे बेसी समय लगतै। आ ओकर कारण जे छै से पूरा जे अहाँके खेतके ज्योग्राफी यऽ, जे अहाँ 1.5 फीटके जे हाइटके बन्हने छी खेतके चारू दिसके सीमा जे अहाँ बनेने छी, ओ सीमा अहाँके ओवरफ्लो भऽ जायत गहीरके आ ऊँचके अगर सङ्गे अहाँ रखै छी तऽ अलग अलग ओकरा कॉलम बना दियौ। अच्छा, आब बात रहलै जे कि अहाँके मखानके भेटत कतऽ, की कहै छै प्लांट जे अहाँ अहाँके रोपबाक अछि। तऽ एहिमे 2-3 तरहक गप छै, जे कि अहाँके मखानके प्लांट जे कोनो खेतमे पहिनेसँ मखान भऽ रहल छै ओहिमे मखानके प्लांट अनेरो राइस मने अनेरो उगै छै, जेना जङ्गल उगैया ने तहिना कियाकि मखान तऽ कखनो जखन कखनो हार्वेस्टिंग कयल जाइ छै तऽ मखान 100% हार्वेस्ट भऽ नहि सकै छै। तऽ जे 20% 25% मखान छूटल रहै छै खेतमे, ओ मखान अपने जनमै छै खेतमे, दोसरके खेतमे, तऽ ओ सब लोक ओकरा हटबै छथिन। मतलब ओ सब लोक ओकरा प्लांटके चूँकि दूरी चाही, एक प्लांटसँ दोसर प्लांटके दूरी चाही, आ जे अनेरे उपजल जे रहै छै मखान पुरान मखानके खेतमे, ओ बहुत बेसी रहै छै आ बहुत घनत्व बेसी रहै छै ओकर। तऽ अहाँके कोनो पुरान मखान किसान जे छथि, जे पहिनेसँ मखान कऽ रहल छथि, जेना हमर इलाकामे अहाँ छी तऽ हमही अहाँके तैयार भऽ जायब जेकि प्लांट हमर खेतसँ उखाड़ि लिअ। तऽ प्लांट ओकर उखाड़ल जा सकै छै आ उखाड़ि कऽ मार्च महिनामे ओकरा 1 मीटर, 1 मीटर मतलब एकरा बुझियौ जे कि 1 स्क्वायर मीटर, मतलब दुनू दिस दुनू पंक्ति, पहिल मतलब जे लम्बवत पंक्ति छै सेहो आ हॉरिजेंटली आ वर्टिकली दुनू दिससँ 1-1 मीटर के डिस्टेंस पर मखानके रोपल जाइ छै। आ मखानके रोपयवला जे श्रमिक वर्ग छै ओ चुनाव करनाइ अहाँके बहुत महत्वपूर्ण अइ, जेकि ओ सब गोटे सब जे गामके जे लेबरर्स छै ओ सब नहि रोपि सकैए मखान। ओकरा रोपैके एकटा टेक्निक छै, ओकरा रोपैके एकटा खास तरीका छै। जेना धान केओ रोपि देतै, हमहूँ उठबै आ धानके टोपि देबै मानि लिअ, चाहे अहूँ उठब धानके टोपि देबै तऽ धान मने गाछ लागि जेतै। लेकिन मखानके जड़िके कोन हिस्साके टोभल जेतै जेकि नीकसँ ओ लागि जेतै, ई बुझैवला जे अनुभवी लोक सब छै, ओकर कम्युनिटी छै, जेना मलाहक कम्युनिटी बहुत नीकसँ मखान रोपैमे प्रवीण होइ छै, तहिना आरो आरो कम्युनिटी सब से कनि रिसर्च कऽ कऽ आ तखने ओ लेबरके उपयोग कयल जाय, ई एकटा ध्यान रखैवला गप। अहाँके कोनो बेसी खादके आवश्यकता मखानमे जनरली नहि पड़ै छै ओना, कियाकि अहाँके खादके जे मतलब खाद तऽ बेसिकली उर्वरता बढ़बै लए होइ छै, तऽ मखानके तऽ सबसँ पैघ उर्वरक जे छै से पानि छियै। आ नीक पानि जाहि भूमिमे मतलब जतऽ जाहि भूमिमे वाटर लॉगिंग होइ छै ओहि भूमिमे तऽ पानि ओहिना पहिनहिएसँ लॉगिंग होइत रहलैए, तऽ पानिके कारण ओकरा ओकरा तरह तरहके सिल्ट आ तरह तरहके जे पोषक तत्व छै ओ जमीनमे ओ पहिनहिएसँ रहै छै। बावजूद लोक रोपै कालमे कोशिश करै छै जेकि अगर कोनो तरहके डेफिशिएंसी अछि, कोनो तरहके कमीसँ अगर खेत अहाँके गुजरि रहल है, अहाँके खेतके माटि अगर अहाँके कोनो तरहके डेफिशिएंसी छै तऽ ओ डेफिशिएंसीके अहाँ माटि जाँच करा कऽ आ जरूर ओ डेफिशिएंसीके उर्वरकके माध्यमसँ अहाँ पूरा कऽ सकै छी। मखान 1 मीटरके दूरी पर मार्च महिनामे जखन अहाँ रोपि लै छी तकर बाद अहाँके सबसँ पैघ चैलेंज शुरू होइए जेकि लगातार ओ जे 1.25 फुट चाहे 1.5 फुट 1 फुट मोटा मोटी शुरूमे 1 फुट पानिके रिटेन करनाइ, कियाकि अहाँके पानि जहिना घटत अहाँके मखानके जीवन मतलब बुझू जेकि परेशानीमे पड़ि जायत, मखान सूखि सकैए अहाँके, मखान सूखैए अगर नहियो अहाँके तऽ कमजोर भऽ सकैए आ जलीय खरपतवार जतेक छै ओकरा बढ़ैमे बहुत बेसी मदति कऽ देतै। जहिना पानि कोनो जगह पर घटि गेलै तऽ ओहि जगह पर जलीय खरपतवारके संख्या तुरन्त बढ़ऽ लगतै। तऽ पानि मेंटेन करै लए अहाँके मानि लिअ 1 एकड़ चाहे 1 हेक्टेयर जे एरिया अछि ओकरा लए समुचित केना ओकरा फिल अप करबै अहाँ, वाटर रिचार्ज अहाँ केना करबै, ओकर इंतजाम हेनाइ अहाँके बहुत जरूरी यऽ। ओ अहाँके नहरके सुविधा हुए बड्ड नीक, अहाँके पंप सेटके सुविधा हुए बड्ड नीक, अहाँके बिजली मोटरके सुविधा हुए बड्ड नीक, लेकिन समहाउ कोनो हिसाबसँ ओकरा पानिके कमी नहि हेबाक चाहिए। मार्च महिनामे जखन अहाँ लगा दै छियै तऽ सबसँ पहिल चैलेंज अहाँके शुरू होइए जेकि अप्रील महिनासँ जलीय खरपतवार अहाँ कतबो नीकसँ पानि लगा कऽ रखलहुँ चाहे किछु केलहुँ, अहाँके जलीय खरपतवार शुरू होइए। ओ सब खेतमे अलग अलग तरहके जलीय खरपतवार छै। जेना मानि लिअ जलकुम्भीवला क्षेत्र अहाँके ओ रहल अछि तऽ जलकुम्भी अहाँके ओहिमे भेनाइ शुरू हैत, मानि लिअ अहाँके कर्मीवला कर्मीके लत्ती होइए चाहे सुरुचिके लत्ती होइए, चाहे कोनो तरहक जे जलीय खरपतवार अछि ओकर ओकर होइए, तऽ ओ ओकर अहाँके परेशानी हैत, ओ बढ़त। आ ओ की हैत जेकि मखान तऽ रोपल रहै छै डिस्टेंसपर, 1 मीटरके डिस्टेंसपर, तऽ पर्याप्त जगह रहै छै, खरपतवारके अपन मूड़ी उठेबाक पूरा मौका भेटै छै। तऽ ओहिमे अहाँके करबाक ई अछि जेकि अहाँके तैयार रहबाक अछि जेकि जहिना अहाँके एक महीना भऽ गेल मखानके रोपनाइ आ गाछ जहिना अहाँके, माफ करब, एक सेकेण्ड, हँ, गाछ जहिना अहाँके लागि गेल नीकसँ आ पात एकदम पुष्ट पात अहाँके देखा पड़ऽ लागल जेकि हँ, हमर गाछ जमीन पकड़ि लेलक हँ, तऽ हाथसँ ओकर मजदूर लगा कऽ कऽ जतेक खरपतवार छै ओकरा हटबैत अहाँके रहबाक अछि। ओहिमे अगर अहाँ देरी केलहुँ तऽ ओ खरपतवार ततेक बेसी बढ़ि जायत जेकि ओकरा हटेनाइ आओर बहुत बेसी मुश्किल काज हैत आ अहाँके खरपतवारे टा नहि बढ़त, मखानके पात सेहो बढ़ि जायत कनि कनि। तऽ जखन मखानके पात कनि पैघ भऽ जेतै तऽ ओहिमे मजदूरके घुसनाइ सेहो मुश्किल भऽ जेतै, किएकि मखानके अन्दरमे अहाँ मानि लिअ हाथसँ सफाइ करबबै छियै खेतमे आ खरपतवार निकालै छी, लेकिन जतेक खरपतवार अहाँ उखाड़लहुँ सबके तऽ अहाँके खेतसँ बाहर लऽ जेबाक अछि। तऽ खेतसँ बाहर लऽ जाइमे तऽ रस्ता चाही खेतसँ निकलैके, पानिके बीचसँ निकलैके। आ ओ पात जे पैघ भऽ जेतै, ओ पातके जे पूरा शरीर होइ छै, मतलब तनासँ लऽ कऽ आ पात तक, जड़िसँ लऽ कऽ पात तक, हरेक जगह काँट होइ छै मखानमे। तऽ अहाँके मजदूरके मजदूर लए बड्ड दुष्कर कार्य ओ भऽ जेतै निकालनाइ। तऽ फेर मजदूरो अहाँके मुश्किल हैत भेटैमे, चाहे बेसी हाई रेट्सपर अहाँके काज हैत। तेँ एकदम जहिना अहाँके पात छोट अछि, जखने मने खाली जड़ि लागि गेल छै, तऽ खरपतवारके निकालैके काजमे अहाँके लगातार एक्टिव रहबाक अछि। तऽ अप्रील महीना जँ अहाँके कटि गेल नीकसँ, मने मार्च पूरा आ अप्रील पूरा, ई 2टा महीना अगर अहाँके कटि गेल नीकसँ आ मखानके अहाँ हाथसँ, की कहै छै, खरपतवारके सफाइ करैत रहलहुँ, तऽ अहाँके बुझू जे कि मखान नीकसँ लागि गेल आ खरपतवार सेहो अहाँके हटैत रहल, तऽ अहाँके मखान एकदम स्वस्थ भऽ कऽ आगू बढ़ैत रहत। आब गप अबै छै जेकि एकटा एहन जलीय खरपतवार छै जे एकदम अनप्रेडिक्टेबल छै। ओकरा कहै छै कजली, जे अहाँ सब सब गोटे देखै छियै, हरियर जे एकदम महीन, एकदम मकड़ीके जाल जेना, चाहे जकाँ एकदम महीन जाल जकाँ होइ छै ओ कजली। ओ कजली अगर अहाँके खेतमे अटैक कऽ दैए तऽ अहाँके कनि बेसी सावधान रहैके जरूरत अछि, कियाकि ओ कजलीके अटैक करैके मतलब भेलै जेकि अहाँके लेबरर्सके संख्या सेहो बहुत बेसी लगैवला यऽ सफाइमे आ गाछके अहाँ कतबो कोशिश कऽ लेब, गाछके कजली नुकसान पहुँचेबे टा करत। कियाकि ओ कजली की होइ छै, ओ छापि लै छै पूरा पानिके। मने अहाँ ओकरा छोट छोट जालके टुकड़ा लऽ लऽ कऽ आ हाथसँ गोलिया गोलिया कऽ सिट्ठी बना बना कऽ ओकरा जाल पर रखने जाइ छियै आ 2 दिन मात्र भेल साफ केनाइ आ तेसर दिन फेर ओ कजली पूरा खेतके छापि लेत। आ ओ एना कऽ छापत जेकि मखानके पात जे छै ओकरा झाँपि लेत ओ कजली। ओ मोट होइत जायत, परत दर परत मोट होइत जेतै आ ओ कजली अहाँके फेर डिमांड करत जेकि हमरा एकटा आरो कमौनी दिअ। खेत अहाँके फेरसँ डिमांड करत जेकि एकटा आरो कमौनी चाही। एहि परिस्थितिसँ मने बचैके कोनो खास वैज्ञानिक उपाय तऽ नहि छै, कियाकि कोनो एहन सेलेक्टिव हर्बिसाइड नहि छै जे खाली कजलीके मारि दै आ अहाँके मखानके पत्ताके ठीक राखै। तऽ एकर एकेटा उपाय छै जेकि अहाँ लगातार जे छै से 2टा, 4टा, 5टा मजदूर लगा कऽ कऽ ओकरा साफ करबैत रहू। तऽ अहाँके ध्यान ई रखबाक अइ जेकि कनिको सन कजली अगर कतहु ग्रो भऽ रहल छै, एक्को रत्ती, तऽ ओ कजलीके तुरन्त अहाँ एक्टिव भऽ कऽ, मने अपनेसँ पानिमे घुसि कऽ कऽ आ ओ कजलीके तोड़ि दियौ, चाहे मजदूर राखि कऽ कऽ तुरन्त ओ कजलीके अहाँ ब्रेक कऽ दियौ, ओकरा बेसी बढ़ऽ नहि दियौ। आ जँ कजली बढ़ि गेलै तऽ अहाँ कोनो कोनो तरहके चांस नहि लऽ कऽ ओकरा साफ करबैके अलावे अहाँ कोनो आओर इन्तजार नहि करू। ओकरा सिर्फ साफ करबैत रहू अहाँ मजदूरसँ। तऽ ई एकटा अनप्रेडिक्टेबल प्रॉब्लम छै जे भऽ जाइ छै। दोसर एकटा होइ छै, एकटा जलीय वनस्पति होइ छै पुपरी, ओ लाल रङ्गके होइ छै आ एकदम महीन छोट छोट पत्ता होइ छै। जेना अहाँ पत्ता की साइज कही, सोहिजनके पत्ता जेना अहाँ देखैत हेबै छोटमे खिच्चामे, तेहन साइजके पत्ता, चाहे खैरके पत्ता मने कत्थाके पत्ता ओहन जकाँ ओ पानि पर फ्लोट करै छै। ओहो पुपरियो बहुत बेसी ट्रबल करै छै। तऽ एहि सब तरहके जलीय खरपतवार सब बचैके कोनो उपाय नहि छै। चूँकि मखानमे मुनाफा बढ़िआँ छै, बादमे जखन अहाँ मखान बेचै छी तऽ अहाँके खेतमे अगर ई भऽ गेल तऽ अहाँके अहाँ लग कोइ कोनो दोसर अदर वे नहि अछि, अहाँके ओकरा साफ करबाक अछि आ लेबरर्स लगा लगा कऽ साफ करबाक अछि, आओर ता तक साफ करबाक अछि जखन तक कि अहाँके पत्ता पैघ भऽ कऽ पूरा खेतके छापि नहि लिअ मखानके पत्ता। तऽ अहाँके अप्रील जहिना क्रॉस कऽ गेल, मार्चमे अहाँ लगेलहुँ आ अप्रील जहिना क्रॉस केलक तऽ अहाँके बुझू जे कि गाछके आब पातके बढ़ैके समय आबि गेलै। आब अहाँ DAP जे छै से ओकरा अहाँ छिड़काव कऽ सकै छियै सीमित मात्रामे, चाहे खल्ली खादके छिड़काव कऽ सकै छियै सीमित मात्रामे, लिमिटेड, बहुत लिमिटेड। चूँकि स्प्रेसँ यूरिया देबाक चाही मखानमे, तऽ लिमिटेड मात्रामे अहाँ यूरियाके इस्तेमाल सेहो करै छियै। जेकि आब अहाँके टारगेट होइए जे कि पात हमर केहनो कऽ बढ़ि जाय जल्दीसँ जल्दी, जेकि ओ पात पूरा छापि लै पानिके। जे अहाँ देखै छियै मखानके जेनरली, जे अहाँ मखान देखै छियै ककरो खेतमे एखने, चाहे मानि लिअ एखनका जे सीजन छै, अहाँ जाइ छी कोनो मखान खेत देखै लए तऽ ओ पात पूरा छपने छै पानिके एरियाके, खेतके पूरा छापि लेने छै। तऽ ओहन बनबैके प्रयास अहाँके आब रहैए जेकि ताकि कोनो तरहके जलीय खरपतवार हमरा मूड़िए नहि उठा सकै। ओ आखिर पानि ओकरा खाली रहतै, कोनो जगहपर मखानक पात नहि रहतै तखन ने कोनो खरपतवार बढ़तै। तऽ अहाँके पूरा कंसंट्रेशन, अहाँके पूरा समर्पण एहिमे भऽ जाइए जेकि पात केना कऽ हमर पैघ भऽ जाय। एक बेर जखन एकटा थारी साइजके अहाँके पात भऽ गेल, मतलब जाहि थारीमे मानि लिअ अपना सब लंच करै छी ओहि साइजके जखन पात भऽ गेल अहाँके, तऽ बुझू जे कि अहाँके मखान पोसा गेल नीकसँ आ मखान आब अहाँके कोनो तरहसँ दिक्कतमे नहि अबैवला अछि। एहि स्टेज तक अननाइ सबसँ महत्वपूर्ण समय छै। आ एहि एकर बैकग्राउंडमे पानि जे छै ओ 1 फुट पानि कखनो कम नहि हेबाक चाही ओकर, भले पानि बढ़ि जाय कोनो कारणसँ, पानि बढ़ि जाय अहाँके क्रॉस कऽ जाय, जे अहाँ आड़ि बन्हने छी ओकरासँ टपि गेल पानि, नो प्रॉब्लम, कोनो दिक्कत नहि। अहाँके पानि घटबाक नहि चाही कोनो हालतमे। अगर पानि अहाँके घटल है, मानि लिअ बिजलीके मोटरसँ अहाँ काज कऽ रहल छी आ बिजली अहाँके मानि लिअ कि 5 दिन नहि अछि, तऽ ओहि बीचमे अहाँके कोनो हालतमे डीजल पम्प सेट लगा कऽ ओकरा पानिके मेंटेन करबाक अछि। अगर अहाँ पानिके मिस केलहुँ तऽ मखान अहाँके मिस भऽ गेल। तऽ एक तरहसँ ई गप छै। तऽ पात पैघ करै तकके गप एखन हम लाइव सेशनके शुरू होइ कालसँ लऽ कऽ एखन तक करैत रही। बहुत गोटे दर्शक हमरा सब संगे जुड़ल छथि। लिली प्रियमवदा जी नमस्कार कऽ रहली है, बड नीक जानकारी, thank you. PT Dharmanand Jha छथि, ओ कहि रहल छथि वाह नीक संदेश। अमित चौधरी जी कहि रहल छथि माछ आ मखान दुनू एके संगे भऽ सकैत अछि। एकदम भऽ सकैत अछि, माछ आ मखान एकदम भऽ सकैत अछि। कोनो तरहके स्पेसिफिक प्रश्न हुए तऽ जरूर पूछल जाय। ओना माछ आ मखान एक संगे केना भऽ सकै छै, एकर एकटा वैज्ञानिक मॉडल, एकरा इंटीग्रेटेड, जेना अहाँ माछ आ मुर्गीके एकटा इंटीग्रेटेड मॉडल छै, जेना माछ आ बत्तखके एकटा इंटीग्रेटेड मॉडल छै, तहिना माछ आ मखानके इंटीग्रेटेड मॉडल छै। लेकिन ओ मॉडलमे ध्यान रखबाक छै जे कि ओ मखान आ माछ एक संगे भऽ सकै छै कि नहि, ई अहाँके प्रश्न नीक प्रश्न होइत यऽ। कियाकि प्राइमरी जे क्रॉप छै ओ ओकरा मखान बुझियौ आ सेकेंडरी जे क्रॉप छै ओकरा माछ बुझियौ। एहिपर एहि विषयपर आरो हेतै गप। तऽ हम कहैत रही जेकि एहिपर एक दिन अलगसँ माछ आ मखान दुनू एक सङ्गे केना कयल जाय, एकरा पर अमित जी अलगसँ जरूर गप करब हम। मखानके पात जखन पैघ भऽ गेल अहाँके एक एकटा थारी जे अपना सब जाहिमे खेनाइ खाइ छी ओहि साइजके थारी जखन थारीवला साइजके मखानके पात भऽ गेल तखन अहाँके एक तरहसँ मखान पोसा गेल। आ आब मखानमे अहाँके ध्यान ई रखबाक अइ जेकि कोनो तरहके जे अहाँ स्प्रेसँ ओकरा पोषण तत्व दै लए चाहै छियै ओ सेहो दऽ दियौ, किएकि ओकर बाद फेर जखन फ्लावरिंग स्टेज ओकर आबि जेतै तऽ ओहि स्टेजमे ओकरा कोनो तरहक चीज सभक एडिशनल चीजके जरूरतो नहि पड़तै आ कोनो चीज देनाइ सेहो बहुत मुश्किल कार्य भऽ जेतै, किएकि ओ पात ओकर भऽ जेतै हाथीके कान सन सन पैघ पैघ पात भऽ जेतै। जतेक अपन दुनू हाथ अहाँ पसारब आ कोनो चीजके देखेबै ओहिसँ बेसी पैघ सेहो मखानके पात होइके सम्भावना रहतै। तऽ ओ सभटा जखन खेत पूरा भरि जायत तऽ ओहिमे कोनो तरहके न्यूट्रिशनवला चीज दैके सेहो जे अहाँके पहुँच जे ओ गाछ तक ओ प्लांट तक सेहो मुश्किल भऽ जायत, अहाँ दूरेसँ देखबै प्लांटके। तऽ ओहि हिसाबसँ आब अहाँके जे कोनो पोषण तत्व देबाक अइ, विटामिन सब तरह तरहके एवेलेबल छै आ कोनो जे अहाँके दबाइ कोनो बीमारी आबि रहल अइ, मानि लिअ कोनो तरहके कीड़ा परेशान कऽ रहल छै तऽ ओकरामे अहाँ इंसेक्टिसाइडके यूज सेहो करै छियै। हालाँकि बायोडाइवर्सिटीके बहुत बेसी नुकसान पहुँचबै छै कोनो तरहक इंसेक्टिसाइड चाहे पेस्टिसाइडके यूज करनाइ, लेकिन अपन फसलके सम्हारै लए जे जे चीजक आवश्यकता हेतै से सब चीज दियैए पड़ै छै, किएकि आखिरकार अहाँके ओ एकटा उपक्रम अछि, अहाँके ओ उद्यम अछि, अहाँके ओ ओहिसँ अहाँके पैसा निकालबाक अछि आ पैसा निकालि कऽ अहाँके खेती कऽ कऽ अपन जीवनके स्वावलम्बी बनेबाक अछि। तैँ कोनो मोह मायामे पड़ल बिना अहाँके जे जे चीजके ओकरामे जरूरत होइ छै सब चीज देबाक आवश्यकता यदि पड़ैए कखनो तऽ अहाँ जरूर दऽ सकै छियै। ओवरऑल कोनो चीज दैके आवश्यकता खास पड़ै नहि छै, लेकिन कोनो पीड़ासँ अगर अहाँके खेत परेशान अछि, कोनो दिक्कतसँ अहाँके खेतीमे नुकसान भऽ रहल अइ तऽ अहाँ मखानके खेतीमे जेना बाँकी सब चीजमे कोनो कोनो चीज देल जाइ छै तहिना अहाँ मखानोके खेतीमे सबटा खाद दऽ सकै छियै, लेकिन ओकर मात्रा बहुत बेसी बुझैवला चीज छियै। ओकर मात्रा एना नहि छै जेना अपना सब ऊँच चाहे सूखामे जे खेती करै छियै ओहिमे दै छियै, एकर मात्रा अलग तरहसँ पड़ै छै एहिमे मखानक खेतीमे। लिली प्रियमवदा जी कहि रहल छै जे माछ आ मखान पर एकटा अलगसँ वीडियो। हाँ जरूर, माछ आ मखान पर अलगसँ वीडियो, चूँकि माछ आ मखानमे बहुत रुचि देख रहल छी, दू गोटे माछ आ मखानके गप कऽ रहल छथि आ बाँकी कोनो प्रश्न एखन आयल नहि अछि, तऽ एकटा ब्रीफ जानकारी हम एहि की कहै छै सेशनमे हम दैत चली जे मखान आ माछ तखन एक सङ्गे जखन अहाँके ओ पोखरिमे भऽ रहल अइ, मने पानि बाहरके पानि अहाँके हिट नहि कऽ सकैए, फ्लड हिट नहि करैए, किएकि मखान जनरली जखन अहाँ करै छी तखन तऽ अहाँ बस 1.5 फीटके चाहे 2 फीटके चाहे 1 फीटके बान्ह ओकरा आड़ि बान्है छियै आ मखान कऽ लै छी, मखान पोसि लै छी अहाँ। तकर बाद फेर बरसात महीना आबि जाइ छै आ बरसाते महीनामे हार्वेस्टिंग होइ छै, तऽ बरसातमे ओ पानि ओकर ऊपरसँ बहि जाइ छै आ अहाँ अपन हार्वेस्टिंग कऽ लै छी, किएकि मखान तऽ फड़ै छै आ फड़ि फड़ि कऽ खसै छै नीचाँ, ओ निर्जीव चीज छै, ओकरा माछ जकाँ ओ भगैवला चीज तऽ छै नहि, तऽ ओ अपन जगहेपर रहै छै, चाहे बेसीसँ बेसी 10 फीट 20 फीट अहाँके आड़िसँ 50 फीट इएह अहाँके आड़िसँ दूर जायत। लेकिन माछ यदि अहाँ पोसब तऽ अहाँके किलाबन्दी बहुत जबरदस्त हेबाक चाही, जेकि पोखरिमे अहाँके कोनो तरहक दोसर दिसका पानि नहि घुसै। तऽ नम्बर 1 एहन ज्योग्राफी चाही मखान आ माछ लए, यदि पोखरिमे कऽ रहल छी अति उत्तम अहाँ कऽ सकै छी। आ दोसर गप छै जेकि जखने अहाँ मखान रोपै छी तखने बीच पोखरिमे, चाहे मतलब 1 एकड़के पोखरि छै मानि लिअ, तऽ ओहिमे निर्धारित जगह बतायल छै, ओ एकटा फॉर्मेट छै बनल इंटीग्रेटेड फार्मिंगके, जेकि 2 कट्ठा चाहे 3 कट्ठा जे एरिया छै 1 एकड़के बीचमे, ओ 1 कट्ठा 2 कट्ठा 3 कट्ठा जे अहाँ ओकर रिकमेंडेड छै, ओकरा अहाँ बाँसके फट्ठा लगा कऽ करची दऽ कऽ नीकसँ घेर दै छियै। एहि दुआरे घेर दै छियै किएकि ओकर बीचमे ओ जे घेरल छै ओकर बीचमे मखानके पात नहि उगै, कियाकि मखानके पात यदि उगि जेतै ओहिमे तऽ ओहो एरिया अहाँके चलि जायत, मखानक एरिया भऽ जायत। तऽ ओ जगह अहाँके स्वच्छ रखबाक अइ, ओ जगह अहाँके कोनो तरहके ओहिमे खरपतवार चाहे कोनो प्लांट नहि हेबाक चाही। तऽ मानि लिअ पोखरिके बीचमे 1 कट्ठा चाहे 2 कट्ठाके अहाँ एरिया छोड़ि देलियै, जाहिमे कि खाली पानि छै, मखानक पात नहि उगलै, चारू दिससँ ओकरा घेर देने छियै जेकि ओहिमे नहि उगै। तऽ ओ की भेलै जेकि ओ जगह भऽ गेलै माछके, माछ लए ओ ऑक्सीजन बैंक भऽ गेलै। कियाकि अहाँ जे कोनो माछ पोसै छी, जे मेजर कार्प, जे इंडियन मेजर कार्पके बारेमे कहि रहल छी, ओकरा ओकरा खुला जगह चाहिए। ओहिठमा ओहि खुला जगहमे ओकरा ओकरा सनलाइट रिचार्ज सेहो चाहिए, ओकरा ऑक्सीजन के रिचार्ज होइ लए ओकरा सनलाइटके एक्सपोजर चाहिए, ओकरा वातावरणके एक्सपोजर चाहिए। आ मखानके पात तऽ झाँपि लै छै सबटा अथीके, की कहै छै, खेतके एरियाके, पानिके एरियाके। तऽ ओ जगह मानि लिअ अहाँ रखै छी तऽ ओहि जगहमे अहाँ के माछके ऑक्सीजन बैंक भऽ गेल। आब गप रहलै जे कि माछ कोन महीनामे खसाबी आ कोन साइजके खसाबी, ई दुनूटा चीज वेल रिसर्च्ड, जे नीकसँ जे शोध कयल छै, जे फॉर्मेट जे वैज्ञानिक बतेने छथिन छै, ओहि आधार पर करबाक चाही। तऽ कम मात्रामे माछ अहाँके पोसबाक अछि। मानि लिअ 1 एकड़ छै तऽ अहाँके 500-700 माछ बहुत भऽ गेलै, रैदर जे 1 एकड़मे 8,000 10,000 लोक माछ पोसै छै ओकर तुलनामे। तऽ 500-700 माछ अहाँ पोसलहुँ। आ कोन साइजके खसेबै सेहो महत्वपूर्ण छै, कियाकि ओ साइज कोनो ने कोनो हिसाबसँ जे छै से रेकमेंड कयल गेलैए सबटा परिस्थितिके देखैत। आ कोन समयमे खसेबै, मखानके कोन स्टेजमे माछ खसतै, इहो अहाँके देखैके चीज अछि कि मखान जखन मानि लिअ मखानके फड़ भऽ रहलैए तऽ कोनो माछ अहितकारी सेहो छै जे मखानके फड़के खराब कऽ देत, काटि लेत, खा लेत, चाहे उखाड़ि देत, जड़िके कोड़ि देत, एहनो माछ सब छै। तऽ ओहन माछ सब बचबाक छै। तऽ यदि अहाँ एना लऽ कऽ चलै छी जे कि मखान 1 एकड़मे हम 8-9 क्विंटल मखानो उपजबै छी आ 1 क्विंटल माछो हम निकालि लै छी, तऽ ई फॉर्मेट पर माछ आ मखानके इंटीग्रेटेड खेतीके पूरा अवधारणा छै। एकटा प्रश्न आबि रहल है जे कि अमित चौधरी जी कहि रहल छथि, उत्तम क्वालिटीके मखान लेल की ध्यान राखऽ चाही। देखियौ, उत्तम क्वालिटीके मखान पर कनि डिबेट आब बढ़तै। अहाँ यदि देखबै जाकऽ जेकि अथी पर प्रभेद पर, तऽ नीक प्रभेदके रिजल्ट एखन बहुत बेसी अवेटेड छै। हरेक तरहके जमीन पर ओ ट्राइ नहि भेलैए। एखन वैज्ञानिक सब कोशिशे कऽ रहल छथिन जे कि नीक जे प्रभेद छै, जे बेसी हाई यील्डिंग प्रभेद सब छै, ओकर बाँकी सबहक मतलब की कहै छै जे सरकारी फार्म छै चाहे कृषि विश्वविद्यालयके जे जलकर छै ओहिमे तऽ बड्ड नीकसँ ओ किछु बनाकऽ देखेलखिन हेँ, लेकिन आम जनमानसके जे जमीन छै आ आम जनमानस जे खेती करै छै ओ हाई यील्डिंग लऽ पबै छै कि नहि, तऽ एखन चलि रहल छै। तैँ जे वाइल्ड मखाना जे छै, जे अपना सब चारू दिस मखान देखै छी, ओहो ओ सबसँ उत्तम क्वालिटीके मखान छै, ओकरामे कोनो तरहके दिक्कत नहि छै। अहाँके कोनो खेतमे अहाँ मखान करब, 3 तरहक मखान अहाँके, 3 तरहक लाबा बनतै ओहिसँ। तऽ जे टॉप क्वालिटीके लाबा हेतै ओ ओकर अलग रेट हेतै, ओकर अलग मार्केटमे डिमांड हेतै, जे सेकंड ग्रेडके हेतै, थर्ड ग्रेडके हेतै। तऽ ओ गप छै जे कि उत्तम क्वालिटीके, खाली उत्तमे क्वालिटीके मखान अहाँके खेतसँ नहि निकलत, उत्तम, मध्यम आ जे न्यून जे छोट साइज छै, ओ तीनू तरहक मखान अहाँके खेतसँ निकलत। तऽ एहिमे इएह गप छै। आ दोसर अजीत आजाद जी पूछै छै, मखानक खेती लेल न्यूनतम पूंजी आ व्यवस्था की। अहाँ देखियौ, जखन कखनो अजीत आजाद जी एकटा गप कहै छी, अहाँ कोनो चीजमे पूंजीके गप करै छियै तऽ अहाँके एरिया सेहो बतबऽ पड़ैए आ अहाँ लग की इंफ्रास्ट्रक्चर अछि इहो देखऽ पड़ैए। तऽ न्यूनतम पूंजी अहाँ इएह बुझियौ जे कि हरेक स्तर पर खूब पूंजी बुझू जे कि 1 एकड़के मखानके खेती करै लए अहाँके कमसँ कम अगर अहाँ रुपैआके गप करै छी तऽ 50 से 60 हजार रुपैआ अहाँके रेडी रखबाक अछि, 50 to 60 thousand ready रखबाक। भऽ सकैए 30,000 रुपैआ खर्चा हुए, भऽ सकैए 40,000 रुपैआ खर्चा हुए, लेकिन अहाँके 50,000 तक खर्च जा सकैए। कियाकि हार्वेस्टिंगके एंड डेट तक जे छै से एहिमे खर्च होइ छै। एकरा एना बुझबाक छै जेकि रोपैमे अहाँके खर्चा लागि गेल, तकर बाद मजदूरी अहाँ करबेलहुँ, ओहिमे अहाँके समय समयपर जे लेबरर्स रखलहुँ ओहिमे खर्चा लागल। केहन तरहक ओहिमे खरपतवार उगै छै से अहाँके लकपर डिपेंड करैए, अहाँके मैनेजमेंटपर डिपेंड करैए कि खरपतवारसँ अहाँके केहन लड़ाइ होइए। आ ओकर बाद खाद आ बाँकी सब चीजमे तऽ खर्चा होइते छै। तकर बाद जखन अहाँ हार्वेस्टिंगके समय एतै तऽ सबसँ पहिने प्रति किलो हार्वेस्टिंगके जे रेट अहाँके लागत पूरा खेतमे, ओ पहिल राउंडमे सेहो अहाँके पाइ दऽ कऽ हार्वेस्ट करबऽ पड़त, सेकेंड राउंडमे ओहिसँ बेसी हायर पेमेंट कऽ कऽ अहाँके हार्वेस्ट करबऽ पड़त, आ तेसर राउंड तक अगर अहाँके हार्वेस्टिंग होइए तऽ ओहिमे अहाँके फेर पाइ लागत। तऽ एहि तरहसँ खूब नगद खपत होइवला ई खेती छै। अमित चौधरी जी कह रहल छथि 1 एकड़मे कतेक उत्पादन भऽ सकै छै? 1 एकड़मे नीकसँ अगर अहाँ उपजा लेलहुँ मखान तऽ अहाँ कतेक हार्वेस्ट कऽ सकै छी ई देखबाक है। मिनिमम 8 क्विंटल अहाँके हार्वेस्ट जरूर करबाक है, ओहिसँ बेस पहिने नहि रुकबाक है। 8 क्विंटलसँ कममे अगर अहाँ रुकै छी तऽ एकर मतलब जे कि अहाँके नीक उत्पादन नहि भेल अछि। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ ओना नीकसँ अगर मैकेनिकल हार्वेस्टिंग होय, मशीन अहाँके मशीन एखन तक एकेटा मशीन एलैए आ ओ मशीन जनसाधारण लए उपलब्ध नहि छै। ओ एखन रिसर्च विंग ओकरा पेटेंट करा रहलैए, रिसर्च विंग ओकरा मे लागल छै जेकि आओर केना ओकरा नीक बनायल जाय। आ बहुत पैघ ओ एक तरहसँ विस्फोट हेतै, कियाकि बहुत पैघ स्तर पर मजदूरके जे छै से बेरोजगारी ओहिसँ ओ मशीनसँ बढ़तै। मजदूर जे मखाना हार्वेस्टिंगवला मजदूरी छै ओ बहुत जोरसँ प्रभावित हेतै, तैँ ओ एखन प्रैक्टिसमे नहि एलैए। लेकिन ओ मशीनके क्लेम छै आ वैज्ञानिक सभक क्लेम छै जेकि 1 एकड़सँ बहुत नीक मखाना भेल तऽ 10 क्विंटल 11 क्विंटल तक मखानके हार्वेस्टिंगके सम्भावना छै। सबटा मखान निकालि नहि पबै छै लोक खेतसँ। 8 क्विंटल 7 क्विंटल जाइत जाइत जकर 7 क्विंटल 8 क्विंटल जे मखान निकालि लेलक अपन खेतसँ एकड़मे, ओ बहुत नीक बुझू जेकि ओकरा भेलै। शारदा झा कहि रहल छथि जेकि मखानके खेतीके लेल कोना खेत कोना तैयार हेतै। ई लाइव प्रोग्राम जहिना समाप्त हैत तऽ ओकर बाद एकरा पोस्ट कऽ देबै। आ शुरुआतेमे हम बतेने छी शारदा झा जी जेकि खेती लेल खेत कोना तैयार हैत। मोटा मोटी गप इएह बुझू जेकि अहाँके जनवरी महीनासँ भिड़ जेबाक खेतके जोतैमे, आ मार्च महीनामे एकदम 1 फीट पानि लगा कऽ कादो करबाक छै आ कादो कऽ कऽ ओकरा 1 मीटरके दूरी पर रोपबाक छै। तऽ मखानके खेतीके बहुत तरहके तकनीकी समस्या सब अबै छै आन आन तरहक, लेकिन ओहि सब पर सबके उपाय छै। आ सबके नमस्कार किरण झा जी, अहाँ देरीसँ एलहुँ हेँ लेकिन अहाँ लगातार जरूर अबै छी, स्वागत अछि अहाँके। सब गोटेके स्वागत अछि जतेक लोक देख रहल छी। हम बता दी जे कि रवि दिन मखान पर गप करै लए आब तय भऽ गेल अछि। मंजय कुमार जी कह रहल छथि नाइस। तऽ हमहूँ पिछला लगातार 40 मिनटसँ 41 42 मिनटसँ लाइव छी, तऽ हमहूँ आब अनुमति चाहै छी। Thank you Sharda Jha ji, Amit Chaudhary ji, सब गोटेके धन्यवाद कहैत, मैथिली मचानके शुक्रिया कहैत हम एखनका जे सेशन अछि लाइव सेशन ओकरासँ विदा लै छी। Thank you.